हेलो गाइस, देखियो लुकिंग केहन लगे हमर। लुकिंग हमर बढ़िया है तो सबको तारीफ करब, तारीफ। एकर लुकिंग देखियो केहन है। आइ चल आइ। धान रोपे छलै तऽ कथी करियै? गीत गीत गाबी तऽ बेइज्जती करी। धान रोपे वाला गीत गाबी तऽ। ए राजा करब हम धान के रोपनिया। नहीं नहीं गाइज, हम धान के रोपनिया नहीं करै छी, हमर सएह कमाइ वाला है ग। कथी विदेश में कमाए हो? हाँ। तो विदेश में कमाए हो तब धान खेत में तू केला काम करै छी? ओ कहियो कऽ लै छै तैयो। देखियो सप्तारी वाले के गीत। देखियो सप्तारी वाले के आवाज से टिकटक टिकटक पर टिकटक छापे गाय। हमारा नहीं टिकटक बना रही, केहन कंजूस आदमी है। भगवान कृपा से भऽ गेल। हम्म। मने मने हाँ, एते वाला खेलै छलियै, धूपै छलियै, रोपै छलियै धान, आ मने मने विचारै छलियै जेबै बाबा धाम। बोल भैया रामे राम, रामे राम हो राम, बाबा हो बिराजै ओरिया देश में। बाबा धाम। बाबा धाम तऽ सबके बाप के धाम। बाप के धाम ए तऽ भोला बाबा धसि गेलै नीचा में, से नहि मालूम है? से सब मालूम नहीं, अभी ए, हम तऽ बच्चा पहिले छी, जाइ अभी छलै जा लोक के कथी कहै देखबै। छलै? कथी कहै छलै? अथी की कहै, भोला बाबा, बैजू बाबा, फलना बाबा, चिलना बाबा, बाबा बाबा। आ आब कथी कहऽ लगलै? कथी? ना हमसे भंगिया पिसाई ये गणेश के पापा, आहा। हम नहीं हर जात। तऽ बाबा पाछे तऽ पापा पाछे लेलै। तऽ भोला बाबा नीचा में धसि नहि गेलै? देखियौ एकर भाना, एकर भाना है सब गलती जे रहल तऽ तू गाय गलती कहाँ कहै कि नहि गणेश के पापा? अरे ला।